गणेश पूजा के आज तेसर दिन है और पूरा भक्ति उत्साह के साथ पूरा धूमधाम से पूरा जिला भर के साथ साथ पूरा देश भर में मना रहल छथि सब। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम मौजूद छी मधुबनी जिला के राजनगर प्रखंड अंतर्गत पिलखवार गांव में। हमरा पीछा जे देख रहल छियै गणेश पूजा के भव्य मंदिर और एतेक भीड़ देख रहल छियै जे एतऽ गणेश पूजा के आयोजन लगातार 10 साल से ग्रामीणों के द्वारा एतऽ बहुत धूमधाम से मनायल जा रहल अछि गणेश पूजा। एतऽ हमरा साथ कमिटी मेंबर सब मौजूद छथि। पूरा जिला भर में बहुत धूमधाम से उत्साहपूर्वक गणेश पूजा मनाबै छथिन सब आदमी। मगर एहि जगह के बात करी तो लगातार 10 साल से कुछ ने कुछ हर साल कुछ ने कुछ वृद्धि होइ छै। जेना मेला के बात करी तो हरेक तरह से झूला के आयोजन कयल गेल छै, सांस्कृतिक कार्यक्रम के बात करी तो ओहो के आयोजन कयल गेल छै और सुरक्षा के बात करी जे बहुत जगह देखैत हेबै जे पूजा में कुछ अपद्रव्यों के द्वारा अशांति फैलायल जाइ छै, तो सुरक्षा के दृष्टि से सेहो पूरा मेला में सीसीटीवी लगायल गेल छै और पुलिस के चौकी चौकी पूरा निगरानी में छै और जतेक कार्यकर्ता छथिन सब आदमी एक दोसर के प्रति अपन भक्ति देखाबै छथिन और पूरा लगातार अपन मेहनत करै छथिन। हमरा साथ कमिटी के कुछ मेंबर छथि, हिनका सबसे विशेष बातचीत करब और पूजा के लऽ कऽ जानकारी लेब। भैया सबसे पहले अपन छोट छिन परिचय दो। जी, मेरा नाम दुर्गानंद कुमार हुआ है और मैं यहीं का वासी हूँ और यहाँ पे लगातार 10 वर्षों से ये पूजा होती आ रही है और आशा करते हैं जो आने वाले भविष्य में ये और भी भव्य रूप पकड़े ये पूजा। एहि बेर जे अहाँ सब लगातार 10 साल से गणेश पूजा करै छियै तो बाकी साल के तुलना में एहि बेर की नया खासियत छै पूजा के? जी जरूर, यहाँ पे हर साल की बात इस साल भी हम लोग गणेश पूजा में जितने भी सांस्कृतिक कार्यक्रम है वहाँ पे हम लोग बढ़ावा दे रहे हैं, मैथिली प्रोग्राम करवा रहे हैं, डांडिया भी करवा रहे हैं और तरह तरह का झूला भी का भी व्यवस्था किए हैं, जिससे दूर दूर से आए हुए श्रद्धालु को यहाँ पे कोई भी परेशानी आनंद ले पाए। और यहाँ पे हम लोग स्पेशल व्यवस्था भी किए हुए हैं, पुलिस का चौकी का भी और निगरानी सीसीटीवी कैमरा के द्वारा भी रखी जा रही है, जिससे किसी भी श्रद्धालुओं का कोई भी प्रॉब्लम ना हो। भैया एतेक पूजा आयोजन जे करै छी अहाँ सब तऽ एतेक भव्य तरीका से पंडाल बनाबै छियै, एतेक भव्य तरीका से मूर्ति बनवाबै छियै, तऽ एकर की आकर्षण छै, एकर थीम की छै? जी सर, यहाँ पे सबसे बड़ा थीम यहाँ पे सुख शांति का प्रतीक है। ये थीम कुछ नहीं है, यहाँ पे सुख शांति का प्रतीक है। जो हम आने वाले अपने जो भविष्य है उनको हम यही दर्शाना चाहते हैं कि पूजा अर्चना भी बहुत बड़ी चीज़ होती है, जो हमेशा पूजा अर्चना में भी हमारा पढ़ाई लिखाई के साथ साथ पूजा अर्चना में भी हमेशा ध्यान देना चाहिए, जिससे आपके घर में सुख समृद्धि बना रहे। आ पूजा जे करै छियै तऽ ई सब अहाँ सब व्यक्तिगत अपने सब करै छियै या पूरा ग्रामीण के सहयोग रहै छै? पूरा ग्रामीण एहिमे सहयोग एकदम तन मन धन से हमेशा सहयोग रहै छै। एहिमे ग्रामीण के और हमेशा हमेशा हमरा सबके सपोर्ट करैया, ताहि दुआरे हम ई 10वां साल छै और हमेशा ये पूजा हमेशा भव्य होते ही जा रहा है और आशा करते दिन प्रतिदिन कुछ ने कुछ बढ़ोतरी ही जा रहा है। एतेक बड़का जे मेला के आयोजन केने छै तऽ बहुत जगह देखैत हेबै जे अशांति फैलाबैत रहै छै कुछ उपद्रवी के द्वारा, जे मेला केनाहितो भंग भऽ जाय, मेला नहि जमे, तऽ ओहिके लऽ कऽ सुरक्षा के दृष्टि से की सब भक्त के लेल इंतजाम केने छै अहाँ सब? जी सबसे पहले तो यहाँ पे पुलिस जगह जगह पे तैनात है और यहाँ पे विशेष सीसीटीवी कैमरा का भी निगरानी में है और कमेटी के जितने भी कार्यकर्ता हैं वो हमेशा एक्टिव रहते हैं, चाहे कोई भी परेशानी नहीं हो श्रद्धालुओं को। की नाम भऽ गेल भैया अहाँके? शक्तिनाथ। अहूँ कमिटी मेंबर छी? जी। एतेक भव्य तरीका से मेला के आयोजन केने छी अहाँ सब, तऽ भक्त के की संदेश देबऽ चाहबनि ग्रामवासी के? ग्रामवासी के एते संदेश देबनि कि ई पूजा के जे है से सब आदमी मिल कऽ बहुत नीकसँ मतलब पूजा के सम्पन्न करू, अहाँ सबके सहयोगसँ सम्पन्न हैत ई पूजा। देखैत हेबै बहुत जगह जे पूजा होइ छै तऽ ओहिमे अश्लीलता देखायल जाइ छै और आइ काल्हि के युवा सब अश्लीलता के और ज्यादा बढ़ल जा रहल छै, तऽ ओहिके लऽ कऽ धार्मिक संस्कृति केहन तरह के कार्यक्रम अहाँ सबके द्वारा कयल गेल छै? हमरा सबके द्वारा जे छै से धार्मिक झाँकी वगैरह प्रोग्राम जे होइ छै से पूरा प्रारम्भ छै और ओ व्यवस्था कयल गेल छै। कोनो अश्लीलता वाला कोनो बात नहि छै एतऽ। और झाँकी जे होइ छै अपन सनातन धर्म के झाँकी, ओ पूरा प्रोग्राम के व्यवस्था छै। मेला सबमे की आयोजन छै अहाँके? बाकी जब बहुत जगह एहन पूजा भऽ रहल छै तऽ ओहि जगह के अलग देखल जाय तऽ एहि जगह पर की सब सुविधा देने छै? एतऽ बहुत सुविधा छै, अपन कमिटी के आदमी सब पूरा एक्टिव छै, झूला में सब झूला लागल छै, सब आनंद लऽ रहल छै, पूरा सब समाज पूरा बाहरो के लोक सब आबै छथि। समस्त भक्त और ग्रामवासी के की संदेश देबऽ चाहबै? इएह देबनि जे हरेक साल के भांति होइ छै, एनाहिए सहयोग करू और आगहो से आबे वाला साल जे छै से अहाँ सबके सहयोग से ई पूजा सफल रहतै। और कुछ कमेटी के मेंबर छथि हमरा साथ, उनको से बातचीत करब कि अपन परिचय दऽ देबै। हमर नाम दीपक कुमार भेल। कमेटी मेंबर छी जी। एतेक भव्य तरीका से पूजा के जे आयोजन कऽ रहल छी अहाँ सब, तऽ की मेन एकर थीम छै? बाकी 9 साल 10 साल अहाँ सब लगातार पूजा के लिए, तऽ एहि बेर की ओहिके अलग छै? हमसब 10 साल से पूजा कऽ रहल छी गणेश पूजा। नवयुवक कमेटी शुरुआत केने छलै एहि पूजाके, ओहिके बाद धीरे धीरे हमसब सब ग्रामीण सब मिल कऽ एहि पूजाके भव्य बनबैके कोशिश करलियै। आ ओहि पूजामे दिन पर दिन भव्य भऽ रहल छै। एहि पूजामे बुझलियै, एहि पूजामे सब शान्तिके प्रतीकके लेल ई थीम छै जे सब आउ मिल कऽ समाजके साथ मिलू और एहि पूजाके सफल बनाउ। आगाँ जे पूजा भऽ रहल छै तऽ 3-4 दिन बाद फेर अहाँ सब विसर्जनो करबै, तऽ विसर्जनके की केना तैयारी छै और कोन क्षेत्रसँ लऽ जाइ छै विसर्जन? विसर्जनके हमर सबके तैयारी अइ जे अहाँके 1 बजे हमर सबके कलश वितरण हैत, ओहिके बाद संध्या 9 बजे हमसब भगवानके विसर्जित करैत मेन रोडसँ होइत पोखरिमे लऽ जायब, हुनका सबके साथ डीजे गाना बजाना के साथ पूरा विसर्जन के तैयारी कर रहल छै। पूरा समिति के और से ग्रामवासी और भक्त के की संदेश देबऽ चाहब? भक्त के हम इएह संदेश दिअ चाहै छियै जे एहि पूजामे भारी से भारी जगह से सहयोग करू और एहि पूजा के भव्य रूप दियौ जे आगाँ भविष्य में और इनाम होय, पिलखवार गाँव के नाम होय, समाज के नाम होय। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। देख सकै छी जे एतेक भव्य तरीका से विजुअल के माध्यम से अहाँ सबके देखा रहल छी जे मेला के बात करी तऽ लगभग हजारों के संख्या में भक्त के भीड़ छै सिर्फ झूला के सामने। मंदिर के बात करी तऽ बैकग्राउंड में देख सकै छी जे एतेक ज्यादा संख्या में भीड़ छै। और मूर्ति के बात करी जे देख कऽ लागै छै जे कलाकारी जे मिथिला के क्षेत्र के कलाकार सब छथिन हुनकर सबके कलाकारी ई पूजा सबमे अहाँ सबके देखऽ के मिलत। और बात करी जे मधुबनी जिला में बहुत जगह बहुत भव्य तरीका से पूजा के आयोजन कयल जाइ छै, ओहिके क्रम में ई जे पिलखवार गाँव छै, पिलखवारो गाँव में बहुत ही धूमधाम से पूजा के मनायल जाइ छै। और कुछ कमेटी के मेंबर छथि, हुनका सबसे बातचीत करै छी और जानकारी लै छी। एहिके बाद अपन परिचय दऽ देबै। मनीष कुमार चौधरी हमर नाम भेल, हम एगो अध्यक्ष छियै एहिमे। पूजा के अध्यक्ष छियै? जी, सब आदमी छी। पूरा समस्त ग्रामीण के द्वारा ई पूजा के आयोजन कयल गेल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। की रिस्पॉन्स अहाँ सबके मिलैया पूजा के लऽ कऽ ग्रामीण के द्वारा, भक्त के द्वारा? बहुत बढ़िया रिस्पॉन्स दऽ रहल छै पूरा ग्रामीण मिल कऽ, बुझलियै। ओहि स्तर से पूजा हमसब कऽ रहल छियै। ई 10म साल है हमर सबके पूजाके, पर दिन प्रतिदिन बेहतर हमसब करैके कोशिश कऽ रहल छी सब आदमी मिल कऽ। इएह सब चलि रहल छै। अहाँ अध्यक्ष छियै लगातार 10 साल से? 10 साल से 15 आदमीके हमर सबके ग्रुप है, सब आदमी मिल कऽ छियै। ई युवा के लऽ कऽ की कहऽ चाहबै जे युवा जाहि क्षेत्रमे आगाँ जाइ छै ओहि क्षेत्रमे दिन प्रतिदिन विकासे होइ छै, एहिके लऽ कऽ की कहऽ चाहबै? बिल्कुल भऽ रहल छै विकास, देख रहल छै पूरा ग्रामीण देख रहल छै, दिन प्रतिदिन पूजामे बढ़ोतरी भऽ रहल। जी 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 बिल्कुल बिल्कुल। एक अध्यक्ष के की रिस्पॉन्सिबिलिटी रहै छै पूजामे? जे रहैके चाही से पूरा मिलिए रहल छै, सबके सब देखे रहल छियै अहाँ अपना नजरसँ अहाँ देख रहल छियै, जेना होइ छै तेना सब दिन राति मिलकऽ काज कऽ रहल छै हर आदमी। पर मेलामे लगातार जे कतहु 7 दिन के होइ छै, कतहु 10 दिन के, कतहु 4 दिन के होइ छै, एतऽ 5 दिन के हमसब कऽ रहल छियै। प्रयास करै छियै जे बढ़बैके, लेकिन ओहि तरहसँ अखन नहि भेलैए, लेकिन आगे जाकऽ देखल जेतै। फिलहाल बहुत आदमी के सब अपन घर नहि अकेले सम्भालि पाबै छै, एतेक बड़का आयोजन अहाँ सब केना सम्भालै छै? तऽ कहलहुँ हेँ ने 15 आदमीके ग्रुप छै, 15 आदमी पूरा पूरा सब, बस बाबाके कृपा छै। प्रशासन के केहन तरह सहयोग मिले? बहुत बढ़िआँ सहयोग छै प्रशासनके। हर साल देखैत नहि हेबै, एखनो गेलै प्रशासन एतऽ रुकल छलै, अबै छै रुकै छै थोड़े देर, ताहिके बाद ओकरो अपन अपन काज रहै छै, जाइ छै। भक्त और ग्रामीण के की संदेश देबऽ चाहबै? भक्त और ग्रामीणके इएह संदेश देबऽ चाहै छियै जे सब आबै, हमरा सबके सब बाबाके आशीर्वाद लिअ और हमरो सबके ऊपर जय जय करै, जे हमसब और दिन दुना राति चौगुना करियै मिलाके। इएह सब। ई पूजा केलासँ बहुत शान्तियो वातावरण माहौल बनै छै ग्रामीण के और भक्त के उत्साहो जागै छै। बिल्कुल बिल्कुल। हाँ, तऽ जाइत जाइत अहाँके लास्ट आखिरी सवाल रहत जे अश्लीलता के और बहुत युवा बढ़ल जा रहल छै, सोशल मीडिया पर देखबै जे अश्लीलता के लेल ज्यादा ट्रोल भऽ रहल छै, तऽ ओहिके लऽ कऽ अहाँ सब केहन तरहके प्रोग्राम करै छियै और की संदेश देबऽ चाहै छियै? देखियौ, अश्लीलता होइ छै ई बात सच छै, लेकिन हमरा सबके जे ई चौक महावीर जी स्थानमे आइ तक ई 10म साल छै, कोइ तरहके कोनो बात नहि भेलैए। चूँकि एहि चीजके हम पूरा ग्रामीण मिलकऽ सपोर्टमे छियै जे चारू तरफ हमर सबके लड़का घुरि रहल छै, आइ तक एहन कोनो चीज नहि भेलै। आओर आगे प्रयास छै जे जतेक माता बहिन हमर अबै छै भरि गाँवके, हर गाँवके अबै छै, हुनका सबके कोइ तरहके कोनो दिक्कत नहि भऽ रहल छै आ नहि हेतै। चलू बहुत बहुत धन्यवाद। देख सकै छियै वीडियो के अहाँ सब ज्यादा से ज्यादा शेयर करब ताकि जतक आओर केओ पूजा करै छथिन आ हुनका सीखऽके अगर जरूरत छै तऽ एकटा कमिटीके मेम्बरसँ कुछ सीख सकै छथिन। आओर वीडियो के देख सकै छी जे विजुअल के माध्यमसँ अहाँ सब जे एतेक भव्य तरीकाके आयोजन लगातार 10 सालसँ युवा सब कऽ रहल छथिन। जाहि क्षेत्रमे युवा आगाँ बढ़ै छथिन तऽ ओहि क्षेत्रमे दिन प्रतिदिन कुछ ने कुछ बढ़ोतरी होइ छै, कियाकि युवाके मनमे नहि कोनो लोभ लालच होइ छै, ओहि दुआरे दिन प्रतिदिन और गणेश जी के जे अहम कृपा रहै छनि भक्त के प्रति, जे भक्त अपन श्रद्धा भक्ति देखाबै छथिन ओहिके प्रति जे गणेश जी के कृपा रहै छनि ओहोसँ दिन दुगुना राति चौगुना कुछ ने कुछ बढ़ोतरी होइत रहै छै। वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। तब तक के लेल विदा लै छी। अहाँ सब एनाहिते देखैत रहू एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।